कोनो चीज भेटी। जो नहीं रो। आखिर में हमरो इज्जत प्रतिष्ठा छै ने ए, भैया। कोन इज्जत प्रतिष्ठा? अते दिन असगर रहिए कोनो बात प्रतिष्ठा, नहि। इज्जत प्रतिष्ठा। आबो घर वाली एलै, आबो एक रति नीक घर में नहि रहबै, नहि सुतबै बैठबै। की कहै छौ, हम घर नहि बना देबौ? ओहिना के बना देबही? कथी लए बना देबही तू? दिमाग साझी में नहि करबै हम कोनो चीज। एले एले टेढ़िए सब मातल छै। साझी में नहि करबो हम कोनो। सस ससुर सिखा देलकै कि जहाँ मन फुर हमरो ने ससुर आबि छै ने। ए बाप रे, सौसे ससुर के जीत पर हम चलै छी। चलै छी ने तऽ अखनी आबिते आबिते तोरा ई भाषा बजना चाही। आबिते आबिते काम देखलियो। काम धंधा जे छै से कर तू अपन अब काम आबिते कर। आबिते जते काम छोड़ के गेलियो ओहिना के ओहिना छौ। तऽ रहते ने के करते तोरे? तऽ हमे नौकरी रखने छियो। तऽ हम क्या दियो? तू स्टैंडरी पर रहबी, हमे नौकर झाड़ू मारैत रहियो अंगना में घर में। करबही की? नहि करबै कुछो। पढ़े लिखे ले देलियो तऽ पढ़ली लिखली नहि, तऽ काम धंधा नहि करबी? ओहि रूप से नहि पढ़े ले कहली, लाभरे झिबरे कहे रहि गेलही राम खेलना। तऽ ओहि टाइम में केकरा के बुद्धि रहै छै? नहि कहिए नहि जेबै तऽ कहले नहि जो, बकरिए खोलि ले। तऽ तू कहियो पढ़बिही काली जोर नहि तऽ देलही। तू बकरी नहि चरेबी, माहे नहि चरेबी, खैर कुटी नहि चरेबो। लगेबी। हम साझी में नहि चरेबो, हमरा फाँट में पठरुए पड़तै ने, ओकरा लए के जेबै चल। नहि हेतै, भिन भिन होय वाला बात नहि हेतै। भिन होय वाला बात नहि करबो कोनो बेसी तू काम। अथी करबी तऽ चलि जो तऽ घर जमैये रही ससुराल। ए बाप रे, जेना हमरा कतौ कुछो नहि छै, घर जमैये रही छै। जमीन छौ ने? हँ, तऽ देना पड़ै छै ससुर देतो लोक 5 के। कट्ठा देखबो ने से देतो। नहि देतै नहि लेबै, ओकरा से कोनो चीज के कमी नहि छै हमरा। नहि लेबही ने तऽ 6 महीना साल भरि रह। ओते घर दिन नहि बनबै, रहबो हम। करब। ओते दिना रहबे ने करबै। नहि फाँटबै हम, जो। नहि फाटबी तऽ नहि फाट। नहि फाँटबे ने कर। छोड़ दे, हम कुर्सी लाबि कऽ बैठे छियै। तोरा बैठे के छौ लुरि, हमरा नहि छै। रे छोड़ा, भाषण नहि कर बेसी। 8 8 दिन मेजबानी करना करै छै, मेजबानी करना हमरो के नहि। भए गेल यौ बात। नहि कहै छै नहि फाटबै अखनी। नहि 6 फाटबै, महीना घर बरस केना दिना चलेबै? लगै छै फाटमे। खूब फाट देलो। तोरा को कुछो खा के एला ओठना से? कुछो खा के नहीं लिए। आँय? वो दहेज में देने ने जे पैसा तकर जमीन किनले से जगह अपन टाबल लियो। के दहेज में देने? सब जमीन फाटि के आ जे 8 लाख में जे किन ली डी, ई हमरा नाम दी है, हमर बियाह हमरा ना देना तू रहे। जा कभी से हां, से से आते कथि ले दे हमर। ओहि टाइम में तू पास कए लेली, तोरा हमरो कहलियो। तू जा कभी से हाँ? आता। तऽ ओ हमर ससुराल हमरा मुदा दे दिए तू। मुदा में कितना के बात हो? कोनो मुना तुरा गप नहीं छै, हमर फाटि के बाबू वाला में से फाटि के दए दो आ की कहै छै ई जे जगह हमर छै से हमरा दए दो। भए गेल। फाट हिस्सा ककरो मारै छियै हम? नहि। हेतै एकटा राह रीत से हेतै, एकटा सिस्टम कहिया से बनबै घर? यहाँ घर में रहबै? तऽ की करियै, विश्वकर्मा बाबा छै हम, आना के छीट देबै, तैयारी भए जेतै तऽ मकान। जो नहीं आई घर में तो ही रह गोहाली में, हम जाइ छौ पूर्णिया डी पर हम। एहनो कहीं बात भेलै? आ। गोहाली में नहि रहबी तऽ माल जाल ओहिना भैंस के तू माछ। बूढ़ में आबै छी बाजार से हीरो पानी कए के, नेतागिरी कए के, काम कए के पलंग पर जाके सुतै छी। हमरा आर के ना नीचा में गोनार पर सुतै माय छी। के लगै छै ने धीरे मच्छर माछी रे। भरि राति घूर धुइयाँ करैत कदी नौकरी कर छी, हमरा नहि छै शौक सेहनता। हमरा पहिले था रहते ने गोहाली में आबि के सुतऽ पड़तै, तू अपने बाप के मकान में रही। भरि दिन में एक दिन हमर दिल्ली वाली जाइ छै ओहि घर, ओहि बाड़ी में मटर तोड़ तोड़ खाइत रहै छै, कहै छै दुनिया के गेल है छै गोबर आ गोंत। ए, तब कथी? मुँह गोबर गेना है छै, गोंत गोबर गेना है छै। हमरा नहीं छाप रहे के बुझलिए ना की करै रहल? अब यहाँ नहि रहतौ तऽ हम कतऽ से रहब? तऽ नहि रहतै तऽ ओ दोसर जेतै, ओ चलि जा। कतऽ? हाँ। ओ कतौ नहि जेतै। चलि जा। ओ जतऽ जेतै ततऽ हमहूँ जा। तो हाँ। हँ। तऽ जो ने ससुरारि में बसिया। ससुरारि तऽ नहि जेबै। ससुराल बने। हमरा खानदान में ससुरारि में नहि रहलै कोइ। से बात मगर बुझै छी, से बात मगर बुझै छी। कथी हर बात कथी लए बुझै छियै ससुराल भैया। जाके रहतै से हैं? कोनो जगह जमीन नहि छौ ओकरा घर बना के रहतै? कोनो कंगाल के धिया पुता छी गो? नहि छी कंगाल। एना एना की करतै करबै, तऽ हम अपन तुरन्ते माय हेतै। बाप के बजाबै तोरा छी। फाटे दै छौ की? अखनी नहि फाटल जेतै। यौ, बाबू के बजाबू ने, तहन एते फाट हिसाब, फाट हिसाब कथी? टीरी फीसी सब बंद कर दे। बाबू कतऽ से आयल छै? फाट ना बोले हिसाब। आलै छियै। बाबू के हाँ, ठीक वएह आबि के कहतै सब चीज छै ने। हमरा ससुर समाज देबै आबि के फाड़ि देतै। तो हाँ। तब कथी? उ उ हमरा लए बजा सकतो? नहि बजतै तऽ गाम समाज में छियै ने, छै ने काका ए। और के छै ने। हम लोग पंचायती करे जाइ छै, लोग तऽ हमरा एहिठिना पंचायती करे ला। पंचायती करे जाइ छी, कमीशन खाय लए जाइ छी तू। पंचायती में कोन हर कमीशन? चीज में कमीशन खाइ छी। ए, कथी में कमीशन? बियाह के लिए हम आ खेत अपना नामा पास केली, ए, टका देलकै हमर ससुर। बुझलियै दहेजा कखन पैसा मासूम के छै। खेत छौ रे। मासूम हाँ। छै तऽ अपने नाम कर लेलकै। दहेजा पैसा खेत छौ। एकटा सैकड़ो ने बियाह में कीन के देली है, कहलियै अरे खेत लए लै छै, जा जिंदगी के बात छै। ए, मनुष्य नहि हेबी तू? हाँ, बड़ मनुष्य 4 भाई। लाख टका तऽ उ उ कपड़ा लत्ता सोना चांदी हाँ ओहिमे हाँ लगल छै। की ने दुनिया के देलकै तू हमरा? झेल हमरा पर बजारि दे कपार पर, नहि ओ फरियेतै नहि हम कहुना एहि करबै। दुआरे कहलियो जे 6 महीना साल भरि नहि रहबै। लगतै। तू हमरा एकरा डूबि के मुड़ी देबही ने, ओतने संतोष कए लेबै। जो ओहि ग्वाल घर में। नहि, ओहि गोहाली नहि में नहि रहतै रहबै। गोहाली घर नहि नहि रहबै। रहबे। नहि रहबै गोहाली में। तऽ नहि रहबी गोहाली तऽ घर नहि में रह। रहै छी। हम चल जात रहब एना करत हम नहीं रहब। जा ने अरे चल जा ना तू आशीष से मुँह खतरा लगा के के अपन घरवाली कहता अपन घरवाली के पूजा न कर। मुंह लगल के बाजि छौ देखी बा हमरा तामस लड़ल चल जाइ छौ। मुंह लगल बारी छौ तोरा बोली पर। कथी बोली? तोर बोली नहीं नीक छौ। हमरा बोली तोरा लोभ कथी के छौ हमरा से? रो तोरी के नहीं से कहता बे मासूम छै त ठेक सियाल। तोरा हमरा प्रति लोभ पढ़ल कथी? लिखल छ त जा ना रजिस्ट्री करा लिया ओतऽ। करबे करबै की कनी देखथुन न नहीं देथिन न तब थाला असमंडा मुदा धए देबो भैया हम। एक दा दैयो के देखी न। से हम कह दै छी। एक दा दैयो के देखी न अंशमंडा। पहले समझौता में या हमरा अलग क्या दे अपन फाइट दे। यदि तोरा लग जाओ बंडा त फेर तू हमरा कह ककरा नाम से जमीन छै तो बुझना देखनी जे ककरा नाम से छै? तोरा नाम से छै? नहीं छै हमरा नाम से। कहली केना के हमरा नाम से जमीन छै? हमरा ससुर के नाम से जमीन या देखलिए देखलिए पहले लीला आकर राजनीति देखिए। अपन पैसा के ससुर के नाम लड़का। हाँ। हद से रहबी तो सब कुछ फेंक देबो। हमरा पाँचे दूर हेतै बाप का जीता वाला। हां नहीं लेबै नहीं चाही। तो एकरा में नहीं रहै छै हमरा। ए बाबू गोर लगै छै बाप। निक रह कभी का फंस का जिया जखनी गोर आबै लागै छै छियै बाबू। तखनी एकदम कुर्सी ना लिअ। से बात गोर लगे जी। निक रह ठाढ़े गोर लगै छै तोरा ससुर के जाइ छौ लीप के गोर लगेला आ तू ओकरा से गोर लगै छै। तू बुझै नहीं चाह। हमरा से छोट छी त तू देखी लीप के गोर लगले रे। तोरा से छोट छै हमर ससुर तोरा से छोट नहीं न छ। तू छै जेठ त हमरो कुछ मान सम्मान छै। अरे बड़ी भारी छौ मान सम्मान तोरा। तोर मान सम्मान त देखै छियौ हम। ले बाबू बैठ। रंग बदल नहीं न कर की भेल दुनू बहन दाइ गे। 5 किलो सेब छौ आ 2 किलो समतोला ले। सब दिना खा पियल छै ओहिना दे छै बका। भेल की तोरा दुनू भाई कह ओहिना पानि डिब्बा दूध दहै छै सबटा तू उठौना दए दै छी। ओते हैरान होइ छियै एक तो लाल चाय अपना से पिए पड़ै माहे जे खैर खाइ छै के लाभ तो सब दूध उठौना लाल चाय पीबै। रामचंद्र लाज ओकरे पैसा कहूँ खैर कोनो पिया। आब बेदरा रहल हम बेदरा छियै। की भेल 8 दिन ससुरारि में रहल कि फटाक सिना ओहिना जे छै से सिखा पढ़ा के दुनू हाँ, के हमरा चुप मोहनी मंत्र लगा देलकै। ई सब कुछ गलत चल वएह भसे भूसी से हम बुझै की छियै। भेला हौ? ए 10 गोला में ओहिना नहि बैठै छियै। नहीं नहीं की सही बात बात में अहाँ से छै। हमरा बुझा जाइ छै जे अहाँ हाँ हाँ देखो तो 10 गोला बुझा में जाइ छै। ए तू की बात के कुछो कहलो नहि कहलियै ये लिए देखै छियै दुआर पर जे जहिना छै ओहि घर में हम हन हन कहलियै दन नहि दन रहबै माछी घर में तब कहल के फांदी। बाबू हाँ। जाहि घर में सुतै छियै हमरा के दुनू गोरा ओहि घर में हन हन दन दन माछी लगै छै घन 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 जेना मौत। माल मारि रहै छै तऽ नहि लगता। सबटा गोबर करसी घर में एते जा के गोबर करसी। किया एही में रहबै। 8 दिन भेलै तऽ किया उठेतै गोबर? हम चुप ना हमरो। एते एलै तऽ आब साफ सुफ कए के अपन हाँ हाँ ठीके छै हमर कनखीर भी नहीं। नाक नहि देल जाइ छै ओहि घर में। की करबा की तो धनिक मनिक आदमी बाल जाल छ तोरा ये करतै के से के कर। हाँ तऽ हमही करबै तऽ सिस्टम से करबै हम नौकरी नहि गछना छी। ओहन गंदा रहतै तऽ बेमारियो फैलतै सेहो बात छै ने। एकरा तऽ की करैत की भए जाइ छै लोक के से नहि हाँ। देखै छै ठाढ़े चलि जाइ छै। हेतै तऽ की? बेमारी जे हेतै हाँ तऽ अहाँके कोनो पैसा के कमी यऽ? नहि 2 छै। 4 लाख तऽ ओकरे धान माल पर जाइ छै खटै लए नौकर बदले ओहन एखन एक तरहक हम भेज दै छी हाँ। कथी चाही हाँ। हमरा हैयौ। नहि चाही हमरा कुछो हमरा सब चीज के हाँ भरपूर हैयौ हाँ। अहाँके बाबू, हमरा प्रतिष्ठा से मुँह देखैके लगेला लेल बेकार। हम एकटा कुछो नहि है ये लिए 2 किलो समतोला 2 किलो बुझा गेलै अहाँ जे एलियै हाँ एक रति फोन की केलक समाज की देलक कि धाइ सिन खसलियै केना साइकिल करबै? लगा धाइ सिन खसलियै केना करबै दुनू भाई में विभिन्न बाधा हेतै पहुँचबो हमरा ने। गाम में नहि छै लोग नगर समाज के लोग दुईटा दोसर तऽ तोरा ओ खराब बात कहै छै ओकरा पर तू आँखि देखबै छी से कहता खराब बात तोरा की कहल हमर बाप दुनिया करै छै। खराब बात नहि ससुर आबै छै कि या या फाँका उठा लगै छौ तोरा? हमरा कथी लए उठतै? तोरा हम कहने रहियै ने जे भिन बकरा अखनी नहीं हुआ। ए, बुझबे नहि करै छी एकर ससुर आबै छै तऽ बुझा गेलै 2-2 घंटा तेल लगा सुर रहै छी। बड़े हमर ससुर के ठाढ़े के जे नमस्कार। अरे बाप बुझा गेलै हमरा जे ई अथी पर के पेट्रोल दै लए गेलै ऊपर से पेट्रोल दै लए गेलै पेट्रोल दै लए गेलै उने बात पेट्रोल ससुर हमरा कहियो ने कहलकै भिन भए जा मेरे। देरी कहियो का ने। आइ तक कहियो ने कहल। कल जे बड़ी मिलानी छै तोरो राम लक्ष्मण जोगा छै। हम अपना मन से भी नहीं छी। तो हाँ हाँ आइ नहि हेतै 5 दिन बाद हम जाइ छियै कतौ। नहि तऽ 5 दिन बाद हमरा मुखी तो कहि दे कि हमरा घुर घुर कहबा आबै ला फुर्सत नहि छ साफे बात। मतलब अहाँ फाटिए के जेबै? नहीं नहीं हम मिलाबै से नहि ने कहै छौ फाटिए के जेबै बुढ़वा के छुट्टी नहि ने रहै छै। केना ओकरा छुट्टी रहना नहि रहना हमरा कथी के फरक पड़त? अरे सोझा मे रहतै भैया उ तऽ बहुत बात छै ना। कथी लए रहतै से? ए ई 8 कट्ठा बाप मरि गेल छै बाप के बदला में बाप छै हमरा। हाँ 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 ठीक है तोरा? मानै छै ना मानै हम नहि मानै छी। तू तते मानै छी जे कहै छै कि बारह सात में मानै छै कहै छै गाँव खेला पिला तऽ देह में छै ओतै से गोर लगै छै बाबू। देखियो आबिते आबिते हाँ कपड़ो लता ने खोलना छै बिखे उगल छै कतऽ खोल के राखो हमरा मुंह में हाँ जवाब जवाब नहीं नहीं करे देना चाही आ से मतलब आदमी दुनू मूर्ख प्राणी, होइ छै। संस्कार ई बेटी संस्कार खूब देना छै की देरी के तोरा हम की साल कहब? लगबो ने केले ए 8 कट्ठा जगह जे लेलहा ओकरे बियाह टका का हम आज तक कुछो कहना है ये तो लगत बियाह में खर्चा नहीं भेल रहे भेल छै ने ऊ कतऽ से गेल रहे हम कह हमरा घर में यह उपाय नहीं रहा हम तो औरो तोरा बियाह में नहीं खर्चा भेल रहा तो है जे भेल रहे तऽ कहलह, ऊ कतऽ से आयल रहा देनो रहे ना ओ भाटा वाला के कह देलियै 6 ट्रैक्टर ईटा एतऽ जतऽ हमरा फाड़ दे झाड़ भैया लिहऽ। हमरा ससुर ओतऽ से सहयोग कर पेट्रोल दे वाला काम नहीं करू जगह तऽ हम आब की कहबै कले जा आराम लग हनुमान छह ट्रैक्टर ईटा झाड़ि लीह आबू के जे फाटि दिया अगर मतलब भाषा मिले अखरी नहीं झाड़बै बजै छै, नहि अखरी बजै झाड़ छै। लेबै तऽ कभी 3 ट्रैक्टर हमर छियै नहीं हेतौ उ बात नहि झाड़बा ना अखनी नहीं जाबै एना नहीं डिसीजन हेतै कहि देबै फोन कऽ तऽ कऽ कहि देतै नहि तऽ सएह बात आब फेर काल्हि पाछू नहि पड़ना चाही नहि, अखनी कहि देतै। तोरा सामने मे बहै छै गप बुझा गेलै जाबै बुझा- नहीं हेतै सिस्टम मने जेतै ताबे नहीं हेतै बुझा गेलै लेग गेलै चूहा भीड़ गेलै घर में खूब भीड़ गेल छै चूहा भीड़ गेलै घर में। आबरो नहि रहै छै ने कतौ घर बनबै छौ घर की बने वाला गाड़ी छियै हमरा गोहाली में सुतै छी। अरे ठीक है चल लाग भैया हेलो हमरा क्या न दे गेल कथी ले बोलो सब बात माथा कतबो बदल किछु करबी फाट नहि हेतौ अखनी नहीं हेतौ नहि हेतौ च्या कर कि बिहा कर ई ससुर लाइब के फाट नहि करबै छी चारिटा भर वाला आदमी के ला तोरा नहि रहै के छौ जर में तू नहि रह अच्छा तोहर बेमानी किछो नहि हेतौ बुझि गेलियै बुझि अच्छा हम 4 गो भर वाला आदमी के लाबै छी हाँ। तब तऽ हेतौ आइ नहि आइ हमरा छुट्टिए ने छै तऽ राख साँझमे कतऽ जेबही? बुझि गेलियै आइ हमरा छुट्टिए रजमा नहि मानतौ कहै छै लौट भए गेल छै हमरा खसाइ ला दियौ ला ने ला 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 खसाइ लौट भए गेल छै ईटा या नंबर लौट छै भए गेल छै तऽ कहू दोसर दिन जा खसा दे बुझलह हेलो हाँ हाँ मालिक साहब नमस्कार नमस्कार हम छी राख नहि हाँ दर्शन के जमा भेलू हम राम खेलन कहू सुनू ने हमरा भाय भैयारी में कनी बात विवाद भए गेल छै जगह जमीन नहि फाटल छै ईटा है तरी में लोड भए गेल छै तऽ की हेतै निकलल नहि ने छै गाड़ी आइ राखि दियौ हम फोन आबऽ करबै दियौ आबऽ तकर दियौ भोरो तक में चले तऽ नहि कोनो बात हेतै हे कथी हम फोन करबै तऽ ई हेतै दोसरे जगह पठा दियौ दोसरे जगह नहि हे हे हेतै हाँ हेतै दोसरे जगह पठा दे हेतै हेतै नमस्कार नमस्कार नहि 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 से तऽ बुझल छै ए हमर बाप ससुरके तऽ मौखिते चलै छै तऽ बात कोन छै धानि कऽ धानि कीनै छै धानि कऽ धानि बेचै छै कैरियर बनल छै सुनि ले सुनि ले बहरो कैरियर हाँ, बनल लिअ छौ तोरा लिअ नमस्कार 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 अच्छा यौ रामचंद्र हाँ कहू हमर कमी रहलै आब कहू अहाँके दै छी अहाँ सब लए नहि रहल अहाँ छी। सब नहि कहियो हे हँ उ अहाँ सब नहि सब कुछ कहियो लेतै हँ बुझलियै ने हँ हँ भैया भरि दिना आसन कतौ करैके दू। कोशिश आइ नहि करू। साँझमे जर करै छियौ हम हाँ। साँझमे सबेर गरिया हाँ ठीक ए छै नहि कोनो। हमरा जा जा तब तोहर तऽ अपन फाट करबै आब आयल छै तऽ 2 दिन आबे हमरा दुनू छह बराबर रहतै कतऽ घर में दुआर छै तऽ रहतै चलि जेतै बाबू नहि कोनो बात हँ हमरा दुनू हम बराबर एगो दुनू भाई अच्छा, मिला ठीके ली छै, जे नहि कोनो फाटि साथ में ला हाँ। लोक के हेतै। तोहर एको टका बेईमानी नहि हेतै हेतै ठीके सब छै कुछो तू नहि रहबी ने हाँ। जर में सब किछो बरबेर के तोरा ओना तऽ कहै छै भाय भैयारी के अंश जे खाइ छै ओकरा नहि फरै हाँ तऽ तोरा हम बरबेर के ताहि दुआरे हम विश्वास केने छी तू जएह कभी जहिना कभी तहिना जा ना अपन काम करे न पाँचे दूर देता ओहि में घर हाँ, बना ओहि में के अपने चल। कमा के किनबै चल ओकरे बारो निमहे बने वाला छै ई सब नहि ठीक बात यऽ प्रतिष्ठा पर हमरो ने पड़ै छै हो से ककरा प्रतिष्ठा पर पड़तै?